आत्मनिवेदनके माध्यमसँ। कलयुगमे भगवानके नाम संकीर्तनसँ, भगवानके गुण कीर्तनसँ, यानि कि भागवत कथा सब जे भेलनि हुनकर गुण कीर्तन भेलनि, लीला कीर्तन भेलनि, आ नाम संकीर्तन जे छै से नाम संकीर्तन भेलनि, नामके कीर्तन भेलनि। एहिसँ भगवान कलयुगमे भेटै छथिन। बहुत एहन संत छथिन, बहुत भगवान भेटै छथिन। सतयुग द्वापर त्रेतामे तऽ कमो चांस छलै भगवानके दर्शन पाबैके, लेकिन कलयुगमे निश्चित रूपसँ भगवान दर्शन दऽ दै छथिन। खास कऽ कऽ वृन्दावनमे तऽ जरूर दै छथिन। काल्हि कथा सुनलियै माधवेंद्र पुरी जीके, जे किछु नहि खाइ पीबै छलखिन माँगि कऽ, तऽ भगवान कृष्ण स्वयं लोटा लऽ कऽ आबि गेलखिन, दूध दूध लऽ कऽ आबि गेलखिन ने। तऽ कलयुगमे भगवानके दर्शन केनाइ ने बहुत आसान छै। आओर की छै, सतयुगमे 10,000 वर्ष तप करऽ पड़ै छलै, लेकिन कलयुगमे ने सिर्फ 1.25 मिनट, 1.25 घंटा नहि, 1.25 मिनट अहाँ यदि ध्यानसँ भगवानके नाम लियौ ने तऽ भगवान स्वयं अहाँके सामने आबि जेता। 1.25 मिनट यदि अहाँके मन शुद्ध प्रेम भऽ गेल ने, भगवान आबि जेता। देखते छियै बाँके बिहारी मन्दिर, बहुत सारा एहन द्वारकाधीश, बहुत एहन मन्दिर होइ छै कि तुरन्त तुरन्त पर्दा हटै छै, या तऽ भगवानके नयनसँ नयन नहि मिल जाय। भगवान ककरा सङ्गे चलि जेथिन कोनो ठीक नहि छै। कए बेर भेलनि हँ बाँके बिहारीमे। तऽ भगवान कलयुगमे भगवान प्राप्ति केनाइ ने बहुत आसान छै, बहुत आसान छै। हुनकर कृपा छियनि। आसान तऽ इएह टा शब्द छै कि हुनकर कृपा छनि। साधु सन्तके कृपा होइ छै, भगवान जल्दी भेटै छथिन, आओर भगवानके कृपा होइ छै तखन साधु सन्त भेटै छथिन, वैष्णव जन भेटै छथिन, शुद्ध महात्मा। तऽ महात्माके बारेमे सेहो कहने छलहुँ। साधु सन्त हमर सुरमा कुंजवला बाबा कहै छथिन, 4 तरहके महात्मा होइ छथि, साधु होइ छथि, वृन्दावनमे आबै छथि। एक तऽ बागेमे भजनानन्दी छथि, भजन करै छथि। एगो छथि से गाँवमे झगड़ा झाँटी कऽ कऽ मारि काट कऽ कऽ पुलिससँ भागैके लेल आबि गेलथि हन, एहिठमा साधु बनि गेलथि हन। एकटा छथि, हुनकर मकसदे छनि एहिठिना आबि कऽ चोरी केनाइ, ओ भण्डारा केनाइ, ओ भण्डारा केनाइ। आ एकटा साधु छथि, किछु समझ नहि आबि रहल छनि, की करब नहि करब, रास्ता किछु नहि भेट रहल छनि, तऽ एहिठिना आबि कऽ बाबाजी बनि गेलथि घरसँ भागि कऽ। तऽ 4 तरहके साधु छथि, लेकिन ई चारू साधुमे के असली छथि साधु, ओ पहचानमे केना आयत? तऽ ब्रजवासी जे छथिन, एतुका ब्रजवासी जे छथिन, जिनका अपना लेलथि कि साधु छथि, बुझी ओ पक्का साधु छथि। ब्रजवासी जिनका अपना लेलखिन जे साधुके कि हँ ई साधु छथि, ओ अगर मतलब अगर मतलब भेलै कि पक्का साधु छथि, ओ असली साधु छथि। किया तऽ ब्रजवासीके बड़ा पकड़ छै साधु स्वभाव। साधुके अहाँ मतलब वेश बना लेलियै, कपड़ा पहिर गमछा लपेट लेलियै, धोती लपेट लेलियै तऽ साधु बनि गेलियै, से नहि छै। साधुके अन्दर गुण चाही, दया चाही, भाव चाही। तऽ ई भाव बहुत आदमी नहि बुझि पाबै छै, लेकिन ब्रजवासी जे छथिन से बहुत सुन्दरसँ पहचानै छथिन असली साधुके छी। महाप्रभुके तऽ महाप्रभु तऽ कलिके प्रचण्ड अवतार छथिन। प्रचण्ड अवतार भेल कि केओ बुझि नहि सकै छै कि भगवान छथिन। आ ने भक्त रूपमे एलखिन हँ ने, केओ बुझिए नहि सकै छै भगवान छथिन, लेकिन छथिन तऽ स्वयं श्री राधा कृष्ण मिलित अवतार छथिन। स्वयं श्री राधा कृष्ण, कृष्णोसँ उत्तम मानल गेलनि हँ। ब्राह्मण कुलमे जन्म लेलखिन हँ, ब्राह्मण घरमे अवतार लेलखिन हँ। एहि कलयुगमे कलिके से प्रतापसँ जलन मनुष्य जरि रहल छै, ओहिसँ उद्धार करैके लेल, ठंडक पहुँचाबैके लेल महाप्रभु अवतार लेलखिन हँ। द्वापरमे की होइ छलै, भगवान कृष्ण जखन छोट छलखिन ने, लला छलखिन ने, तऽ हुनका मैया खुआबै छलखिन। जखन खुआबऽ लागै छलखिन तऽ नहि खाइ छलखिन। ओ कनि छलखिन बदमाश, नटखट छलखिन, दौड़ कऽ उम्हर गेलथि, उम्हर गेलथि, उम्हरसँ घुमि गेलथि, तखन एक बार खेलथि। एना कऽ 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 मैया अपन खुआ रहल छथिन। जखन मैयाके आओर कोनो काज रहै छै तखन की होइ छै, मोन कनि तंग भऽ जाइ छनि। तऽ भगवान मैया भगवानके मैया कहै छथिन, तोहर सतयुगके भक्तके शपथ छियौ। अहाँके सतयुगके जे भक्त सब अछि हुनकर शपथ अछि कि अहाँ खाउ। भागै छथिन, भागि जाइ छथिन। किया तऽ सतयुगमे तऽ सब केओ, सतयुगमे सब केओ भक्त रहतै भगवानके। सतयुगमे हर केओ भगवानके भक्त रहतै। फेर नहि खाइ छथिन। फेर कहै छथिन अहाँके त्रेताके भक्तके शपथ छी, तैयो भगवान नहि खाइ छथिन। बुझै छथिन त्रेतोमे तऽ तीने भक्ते रहतै, एके हिस नहि रहतै। फेर कहै छथिन द्वापरमे अहाँके द्वापरक भक्तक शपथ छी, अहाँ भोजन जल्दी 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 ग्रहण करू। भगवान कहै छथिन द्वापरोमे तऽ आधे भक्त, आधा भक्त रहबे करतै, आधे ने पापी रहतै, आधा तऽ भक्त रहबे करत, कोनो बात नहि छै। ओहिके बाद लास्टमे कहै छथिन कि अहाँके कलयुगक भक्तके शपथ छी। ओ कतऽ दौड़ कऽ भागल रहै छथिन, दौड़ कऽ आबि जाइ छथिन, भैया एहन बात नहि कहू। से किया? तऽ किया तऽ कलयुगमे तऽ भक्त भेटनाइए बड़ा मुश्किल रहतै। कलयुगमे दिखावा खूब हेतै, माथा पर चन्दन, ओ गमछा, ओ दू हाथके लंगोटा पहिर कऽ दिखावा बहुत हेतै। हाथमे सबके हाथमे माला लऽ कऽ घुमनाइ फिरनाइ, दुनियादारी केनाइ, साधुके भेषमे बहुत दिखावा हेतै। लेकिन असली साधुके परख जे छै, असली भक्त जे छै, से भेनाइ मुश्किल छै। कलयुगमे असली साधु, असली भक्त भेनाइ बड़ा मुश्किल छै। अखन तऽ सिर्फ 5000 वर्ष बितलै हन, तखन देखै छियै हाहाकार होइ छै। आगे 4,32,000 वर्ष जे छै, तऽ आगे बढ़ल जेबै तखन कलयुगके की हाल हेतै? तखन कलयुग के की हाल? 2030 से हाहाकार मचतै। हाहाकार तऽ मचिए रहल छै। कलयुग तऽ छैहे हाहाकार। 2030 से परमानंद जी सेहो गति बदलखिन। 2030 से। ठीक छै। एहिके बाद एहिके टॉपिक पर बादमे बात हेतै, बादमे कथाके बाद ने एहि टॉपिक पर चर्चा हेतै। तऽ घोर कलयुग जखन एतै, मनुष्य मनुष्यके काटि कऽ खेतै। हालाँकि एखनो काटि कऽ खा रहल छै, सुनै जे छियै, ककरो काटि कऽ कूकरमे डालि दै छै, कखनो किछु छै, एखनो भऽ रहल छै। लेकिन जखन असली कलयुग आओर प्रवेश हेतै, कलयुग जखन जवान हेथिन, एखन तऽ कलयुग बच्चा छथिन, तखन की हाल हेतै? ताहि दुआरे भैया कहि रहल छी कि सब गोटे आओर किछु नहि, कथा नहि पढ़ि पायब, हर जगह कथा नहि सुनि पायब, पैसा लागै छै ने आइ काल्हिके कथामे। आइ काल्हिके कथामे पैसा लागै छै, ओहो पैसा कि 5000, 10,000, 20,000 नहि, लाखक लाख, 2-2 लाख रुपैआ खर्चा भऽ जाइ छै। ए संगीतवला कोना नहि रहतै, ई केना नहि, नटुआ केना नहि रहतै, ई केना नहि रहतै, अनेक तरहके फैलाव भऽ गेलै हन आ कथा खतम भेल जाइ छै। गीत संगीतमे मजा आनन्द आनि लै छै, लेकिन कथाके आनन्द नहि आबि रहल छै। अच्छा कहियौ, कथाके यदि सुनै छियै सब गोटे हम अहाँ कि एक बेर श्रीमद् भागवत कथा सुनि लिअ तऽ अहाँके मोक्ष फिक्स अछि, पक्का अछि, तऽ सबसँ ज्यादा कथा के श्रवण करै छै? सबसँ ज्यादा कथा जे छै, जे गीत संगीतवला नहि होइ छै बजाबैवला, ओ महीनामे 4 गो 5 गो कथा श्रवण कऽ लेत। 4 जगह 5 जगह जाइ छै, लेकिन ओकर बुद्धि केहन रहै छै? ओकर बुद्धि केहन रहै छै? ओकरा अन्दर भाव केहन छै? ओकरा अन्दर छै भाव पैसा कमाइ लेल हम जा रहल छी, तऽ कथा सुनैके फल भेटतै। लेकिन ठीक छै, चोरी ओम्हर आम्हर करै छै तऽ नीक छै कि कमसँ कम कथासँ पैसा आबि रहल छै, कमा रहल छै। कथाएमे गीत सङ्गीत बजा कऽ पैसा कमा रहल छै, कोनो बुराइ नहि छै। लेकिन सबसँ ज्यादा कथा तऽ उएह सुनै छै, तऽ ओकरे जीवन बदलि जेतै। कहैके मतलब कथा श्रवण करियौ भावसँ, कथा एकदम भाव पवित्र मनसँ श्रद्धासँ श्रवण करबै तखन फल अहाँके जरूर भेटत। आओर कथामे छै कथावाचक कथाव्यास जे भी छथिन, पैसाके लेनाइ देनाइ पहिलैए चर्चा कऽ लै छथिन, गप कऽ लै छथिन, जते पैसा हम लेब तखन कथा सुनायब, एते करब। तऽ ओ कथा की भऽ जाइ छै? बिजनेस भऽ जाइ छै, व्यवसाय भऽ जाइ छै। ओ कथा सुनलासँ जेहन अहाँके स्वीकृति फल होइ, कहनाहारोके, सुननाहारोके आओर दर्शक जे बाँकी आबै छथिन सबके जेहन फल भेटै से अहाँ सोचि सकै छी। ताहि दुआरे कथा केनाइ, कथा सुननाइ तऽ सेहो कनि भारी भऽ गेलै आब। तऽ एकटा बड़ा आसान गप छै कि नाम संकीर्तन, नाम संकीर्तन खूब करी। आओर मैया यदि अगल बगल गाँवमे अहाँके केओ यदि बुराइ करए, हर जगह होइ छै, गाँवेमे, घरेमे, दुआरि, मतलब कतहु भी, शहरेमे, तीर्थो स्थानमे यदि अगल बगल केओ बुराइ करए ने, तऽ अहाँ जवाब नहि दियौ। यदि जवाब नहि देबै तऽ अहाँके भजन बढ़ि जायत, अहाँके भजन बढ़त। आ यदि अहाँ जवाब दऽ देलियै तखन फेर अहाँके कटि गेल। ओ अहाँके कहलक, अहाँ ओकरा कहलियै, तऽ बात खतम, कटि गेल, अहाँके भजन नहि बढ़त। आ यदि सामनेवलाके जवाब नहि देलियै तऽ अहाँके भजन बढ़त। तऽ काल्हि खुना लाला बाबूके कथा कहने रही कि गवर्नर बनलखिन, पिताजी कहलकनि, याद अछि ने लाला बाबूके कथा? से बहुत धनी मनी परिवारके छलखिन, राजाके बेटा छलखिन, पोता छलखिन। पिताजी ओहन नहि ठीक छलनि, पिताजी कनि कंजूस टाइपके छलनि, लेकिन बाबा बड़ धनाठ, बड़ धन अरजने छलखिन। पोता कनिए टाके छलखिन। तऽ केओ आबि गेलनि कि हमर बेटीके विवाह छी। तऽ ई चट सिन की केलखिन, 1000 रुपैआ, ओहि टाइममे 200-300 वर्ष पहिलेके गप छै, 1000 रुपैआ निकालि कऽ दऽ देलखिन, जे भी जतेक भी पैसाके छलै। तऽ पिताजी बजलकनि, बौआ, जे 1000 रुपैआ अहाँ दऽ देलियै, तऽ जखन अहाँ कमायब ने तखन देबै, तखन दान खूब करब। अखन अहाँ हमरा बदौलत छी ने, तऽ स्थिर भऽ कऽ रहू, ओते दान केनाइ जरूरत नहि छै। पिताजीके समझेलखिन, कहलखिन, पिताजी, अहूँ तऽ एहिमे किछु अर्जन केने नहि छी, अहूँ तऽ किछु अरजने नहि छी, सबटा अर्जल तऽ बाबाके देल छथि, बाबा सबटा अरजने छथि। तऽ बाबाके तऽ इच्छा रहै छलनि कि खूब दान हुए, तऽ अहाँ किया एते कंजूस छी? कहीं लाला बाबूके मोन दुखा गेलनि, घरसँ निकलि गेलथि, पढ़नाइ शुरू केलथि। आओर की भेलनि? उड़ीसाके गवर्नर बनि गेलखिन, गवर्नर बनि गेलखिन। तऽ सोचियौ कते पैसा कमायल हेथिन। खूब अथाह पैसा कमेलखिन, खूब धान दान पुण्य केलखिन। पिताजी छटपटा कऽ रहि गेलनि से बौआ, आबि जाउ घर पर, हमरासँ गलतिए भऽ गेल, अहाँ आबि जाउ। नहि कऽ नहि एलखिन। जखन पिताजीके अन्तिम शरीर भेलनि, प्राण छुटि गेलनि, तखन एलखिन। तखन जे एलखिन तखन देख कऽ वैराग्य भऽ गेलनि। मरलाके बाद, एलाके बाद वैराग्य भऽ गेलनि, वृन्दावन धाम आबि गेलखिन, जते भी धन छलनि सबटा लुटा देलखिन। लाला बाबू मन्दिर बनेलखिन, लाला बाबू मन्दिर गोपेश्वर महादेवके रास्तामे छै, मन्दिर बनेलखिन। वएह बगलमे एकटा आओर मन्दिर छै। तो गली दुआरे झगड़ा भऽ गेल छलनि, केस तेस भऽ गेलनि, लंडनमे चलि गेलै ओ केस ओकर फैसला कऽ लेल। ओहि टाइममे ब्रिटिश सरकार छलै ने। तऽ हुनकर गुरुजी कहलखिन से तू वृन्दावन धाम किया केस लड़ै लए आयल छँ कि भजन करै लए आयल छँ? तऽ डेली नित्य मधुकरी कऽ कऽ पाबै छलखिन, माँगि कऽ पाबै छलखिन कतहुसँ कतहु। हँ, तऽ गुरुजी कहलखिन, तू जो, जकरा संगे झगड़ा छौ ओकरे लग माँगि कऽ आ, ओकरे ओतऽसँ जे भोजन करबह, प्रसाद पेबह, तखने हम बुझबो, तखने हम दीक्षा रहल दीक्षा देबो। गेलखिन, हुनकासँ मङ्गै लए, भिक्षा दै लए, भिक्षा करै लए, मधुकरीके लेल गेलखिन। तऽ ओ एकदमसँ कहलखिन, हमर दुश्मन आयल हन। तऽ ओकरा खूब सुन्दरसँ चावल, रोटी, दालि एकदमसँ दऽ कऽ एकटा असरफीके छड़ राखि देलखिन। दै लए गेलखिन, कहलखिन, ना, हम नहि लेब, जे सबके भिक्षामे अहाँ दै छी उएह हमरा दिअ। तऽ एकटा मोनमे जे छै ने एकटा घमंडो होइ छै ने कि हमरा ओकरासँ झगड़ा यऽ तऽ हम नहि जायब। नहि, वैष्णवके गुण नहि छियै, तऽ अवैष्णवके लक्षण छियै। वैष्णवके गुण छै कि सबके प्रति समान भाव, सबके प्रति समान भाव रखियौ। भऽ गेलै, झगड़ा भऽ गेलै, ओखने खतम, एहिके आगे नहि हेबाक चाही। तखन भगवान देखता से एकरा अन्दर दया छै। आ ई सब केना हेतै? माने जानै छियै भैया, ई सब पढ़लासँ, कथा सुनलासँ नहि हैत, ई सब भजन केलासँ हैत। खूब माला जपबै, खूब हरे कृष्ण महामंत्र के कीर्तन करबै ने, तऽ अन्दरमे अपनेसँ दया एनाइ शुरू भऽ जायत, दया भाव शुरू भऽ जायत। आ जामे तक माला नहि जपबै, कीर्तन नहि करबै, तऽ दया भाव नहि आयत। तऽ दोष बहुत पैघ चीज छै। दोषके वजहसँ मालो नहि जपनाइ होइ छै आओर भजनो नहि होइ छै। ताहिसँ की हैत? मनमे घमण्ड नहि आयत, अहंकार नहि हैत, कोनो प्रति कोनो चीजके प्रति दोष नहि आयत, क्रोध नहि आयत। क्रोधो धीरे धीरे संयम भऽ जायत भजनसँ। सत्यता आयत, सतोगुण आयत, अन्दरमे विनम्रता आयत, विनयशील हैब। तो भजन केनाइ, माला जपनाइ ताहि दुआरे जरूरी छै। ताहि महाप्रभु खूब जोर जोरसँ कीर्तन करवाबै छथिन सबसँ। खूब कीर्तन होइ छै श्रीवास जीके आङनमे। खूब जखन कीर्तन होइ छै तऽ किछु गोटे जे छथिन, किछु गोटे श्रीवास जीके आङनमे श्रीवास जीके बुराइ करै छथिन। लेकिन श्रीवास जी नारद जीके अवतार छथिन, बुराइके जवाब कखनो नहि देलखिन हन। ओ चुप्पे चाप गुमे गुमे रहै छथिन, चुप्पे चुप्पे रहै छथिन, कखनो जवाब नहि देलखिन हन ककरो। तऽ महाप्रभुके नहि रहल गेलनि हन, तऽ महाप्रभु की केलखिन? सिंहके समान गर्जना केलखिन हन, की छी की हमर भक्तके बुराइ कऽ रहल छी? सिंहके समान एकदमसँ लागै छलखिन कि नरसिंह भगवान आबि गेलखिन हन। आवेश, नरसिंहके आवेशमे आबि कऽ गर्जना केलखिन, की छी? एकदमसँ माथा हिलाबैत, की हमर भक्तके सताबैया? के हमरा भक्तके बारेमे की बाजैया? लेकिन नारद जी, व्यास जी, व्यास जी महाराज हाथ जोड़ि लेलखिन, शान्त भऽ जाउ अहाँ, भक्तके लक्षण छी। भगवानके शान्त केलखिन। एकटा चपाल गोपाल कऽ कऽ शैव्य भक्त छलथि। ओ की करै छलथि? रातिके जखन कीर्तन सब शुरू होइ छलै तखन ओ जे देवीके पूजा सब होइ छै, सिन्दूर अथी सब, सजमनि सब, ढाकनि सब, ओ की कहै छै दुर्गा पूजामे जे कऽ दै छै, हँ, से बार बार हुनका घरक आगे राखि दै छलनि आ सबके कहै छलखिन भोरे उठि कऽ, देखियौ देखियौ ई जे चपाल गोपाल एकटा दुष्ट व्यक्ति जे छलाह, छलाह तऽ ब्राह्मण, लेकिन ब्राह्मण भेने की हेतै? ओ देवीके भक्त छलाह आओर देवीके प्रचार करै दुआरे ओ एना कऽ ओकरा घरक आगे राखि दै छलखिन। भोरे जखन उठै छलथि तऽ देखै छलथि आ भोरे उठि कऽ सबके हल्ला करै छलथि कि देखियौ देखियौ, ई जे छै वास जे अछि से रातिके कीर्तन करैया महाप्रभु सङ्गे, निमाई सङ्गे खूब कीर्तन करैया आओर आधा रातिमे जखन सब सुति रहै छै तखन देवीके पूजा करैया। भगवानके नहि रहल गेलनि, भगवानके नहि रहल गेलखिन। भगवान मने मने क्रुद्ध भऽ गेलखिन, श्राप दऽ देलखिन। पूरा शरीरमे ओकरा कुष्ठ भऽ गेलै, पूरा शरीरमे कुष्ठ भऽ गेलै। देखियौ, वैष्णवके अपराध बहुत भारी छै, वैष्णवके अपराध छुटै नहि छै। जीवनमे आओर किछु हुए नहि हुए कयल, लेकिन कोशिश करी कि वैष्णव अपराध नहि करी। कोनो भी वैष्णव, छोट वैष्णव, बच्चा वैष्णव हुए या पैघ वैष्णव हुए, अपराध नहि करी। लेकिन जे होइ नहि छै, मनुष्य मानै नहि छै। चपाल गोपालके पूरा शरीर धीरे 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 वैष्णव अपराधसँ पूरा शरीरमे कुष्ठके बीमारी भऽ गेलै। आब एहन भेलै जे ओकर पत्नी जे छलै सेहो ओकरा नहि राखऽ चाहै छलै। पत्नी की केलखिन? 5टा आदमीके बजा कऽ आओर एकटा बोरामे बढ़ा देलखिन हुनका। तऽ कहलखिन, की करै छी? तऽ कहलखिन, भाय तू आब घरमे रहै लायक नहि छह, सबके बीमारी फैलतै। कहलखिन, जाउ ओकरा समुन्दरमे गंगाजीमे फेंक दियौ बान्हल बोरामे। जखन बान्हि कऽ माथा पर लऽ कऽ जा रहल छलथि तखन बोरामे जे पैर हाथ छटपटाबै छलखिन, 5 आदमी देखलखिन। 5 आदमी जे देखलखिन तऽ ओकरा रुकाल उतरबेलखिन कि के छियै? तखन चपाल गोपाल अछि। तऽ कहलखिन, नहि, एकरा तऽ हम फेकबै, बीच गंगाजीमे फेक देबै, किया तऽ एकर पत्नी हमरा बहुत सारा धन देलक हन, बुझियौ पत्नी। तखन फेर ओ 2 4 5 गो से छलै, ओ सब मना केलक ओकरा से, कहलकै नहि, घर पर नहि रखतै तऽ अमरे रह दिन गंगाजीके किनारे। ओ खूब भटकै छल, खूब भटकै छल, भटकैत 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 काशी पहुँचल। विश्वनाथ जी से प्रार्थना करै छथि कि हमर ई रोग छोड़ा दिअ। माता और शिवजी के भक्त छलखिन तऽ विष्णु विश्वनाथ जी गेलखिन, विश्वनाथ जी प्रकट भेलखिन, कहलखिन हम अहाँके ई रोग नहि छोड़ा पायब, ई रोग जतऽ अहाँ जतऽसँ अहाँके भेल हन ओतहिए छूटत, अहाँ जाउ निमाइ पंडित लग, वएह किछु उपाय करता। बादमे निमाइ पंडितसँ कते निवेदन कयल गेल, किछु नहि। जखन भगवान सन्यास लऽ कऽ फेर एक बेर आबै छलखिन, अन्तिम हिनकर दर्द नहि देखल गेलनि भगवानोके, तऽ भगवान कहलखिन ठीक छै, अहाँ श्री वासके अपराध केने छियै, वास पंडितके, तऽ अहाँ हुनकासँ जाकऽ प्रार्थना करियौ। जखन हुनकासँ अहाँ प्रार्थना करबै तखन अहाँके बड़ा आनन्दसँ अहाँके स्वस्थ भऽ जायब। तऽ श्रीवास पंडितके आङनमे आबि कऽ पेटकुनिया दै छथिन हुनका वास प्रांगण जीके वास वास जीके पैर पर, आ तखन कहै छथिन से हमरा लोग हमरा माफ कऽ दिअ, हमरासँ गलती भऽ गेल कि अहाँके हम बदनाम करै दुआरे हम पूजि कऽ राखि दै छलहुँ रस्ता पर। ताहि वास जे छथिन तऽ ओ दयालु छथिन, माफ कऽ देलखिन। तखन माफ केलाके बाद महाप्रभु लग गेलखिन वास पंडित। वास पंडित महाप्रभुसँ प्रार्थना करै छथिन कि एकरा माफ कऽ दियौ, एकरा गलती भेलै। किया तऽ मनुष्यमे सतोगुणी मनुष्यमे साधुमे क्षमाशील सेहो हेबाक चाही कि तुरन्त क्षमा कऽ दियौ सामनेवलाके। क्षमाशील भेनाइ बहुत जरूरी छै, दयालु भेनाइ बहुत जरूरी छै। दया नहि रहतै तऽ फेर मनुष्य केना हेतै? क्षमा नहि करतै तखन तऽ गलती तऽ अहूँसँ हेतै ने। अहाँ जे दोसर अहाँ जे क्षमा नहि करबै, दोसर अहाँके क्षमा करत? अहूँसँ गलती तखन हैत तऽ नहि करत। ताहि दुआरे क्षमाशील भेनाइ सेहो जरूरी छै। भगवान ओकरा क्षमा कऽ देलखिन। फेर ओ सुन्दर शरीर ओकरा बनि गेल। सुन्दर शरीर भऽ कऽ खूब कीर्तन भजन केलक, खूब भगवानके टोलीमे नाचा गाबै आओर आनन्द उठाबै। भगवानके तऽ संग बच्चासँ लऽ कऽ बूढ़ तक सब हुनकर संग भऽ गेल कीर्तन करैमे, खूब आनन्द उठाबैमे। खूब कीर्तन कऽ रहल छथि, खूब आनन्द उठा रहल छथि। देखिए कमीमे कमी की अछि? कमीमे कमी की अछि कि नित्यानंद प्रभु नहि छथि। नित्यानंद प्रभु जे विश्वरूप जी छलखिन ने, से तऽ घर छोड़ि कऽ चलि गेल छथिन। आब हुनकर सोचै छथि प्रभु, भगवान सोचै छथिन, बड़ सुन्दर ओ लाइट बंद करू, आँख पर कऽ। महाप्रभु सोचै छथिन से आइ जे नित्यानंद रहितथि, हमर भैयारी भाय रहितथि तऽ कते आनंद अयतै, दुनू भाय मिल कऽ खूब कीर्तन भजन करितहुँ, खूब मतलब पूरा गौआँके कीर्तन करितहुँ करबितहुँ। तऽ की भेलै भैया, एम्हर ई जे विश्वरूप जी जे छथिन ने, से शरण्य हुनकर नाम भेलनि। ओ घरसँ निकललखिन, घरसँ निकलि कऽ हुनका साधु बनि गेलखिन, सन्यासी बनि गेलखिन, तऽ हुनकर नाम भऽ गेलनि शंकर शारण्य भऽ गेलनि। एक दिना की भेलै, एक चर एक चक्रा कऽ के गाँव छै बंगालमे, एक चक्रा, एक चक्रा जे छै ओहिमे हराई पंडित पद्मावतीके माताके एकटा पुत्र छलनि, एकटा पुत्र छलनि। पुत्र तऽ छलनि 5-7 टा, लेकिन ज्येष्ठ पुत्र छलनि। तऽ ओ शंकर शंकरण्य जे छलखिन से हराई पंडित लग एलखिन आओर कहलखिन कि हमरा अहाँके जे ज्येष्ठ पुत्र अछि से हमरा चाही। तऽ एक बेर नहि मना केलखिन, दशरथ जी मना केलखिन से राम दैत नहि हमरा, मतलब राम दैत हमरा नहि बनि रहल अछि, दशरथ जी मना केलखिन हन। तऽ फेर पीछेसँ वशिष्ठ जी एलखिन तऽ कहलखिन हिनका विश्वामित्र जी सङ्गे जा दियौन तऽ उम्हरसँ बहुके साथ हेता। तखन फेर बहुके लोभमे, पुतोहुके लोभमे जा दै छथिन। लेकिन हराई पंडित जे छथिन एक बेर नहि मना केलखिन, एक बेर नहि मना केलखिन से हम अहाँके ई संतान नहि भेजब अहाँ सङ्गे। तुरन्त कहलखिन ठीक छै अहाँ लऽ जाउ। लऽ गेलखिन, खूब तीर्थ भजन, खूब तीर्थ घुमलखिन। तीर्थ तीर्थ घुमैत घुमैत गोदावरीमे एहन भेलनि कि शंकर अपने जे छलखिन से आब अवस्था भेलनि आओर शरीर पूर्ण केलखिन आओर हुनकामे समा गेलखिन। ओ भऽ गेलखिन नित्यानंद प्रभु। के भऽ गेलखिन? नित्यानंद प्रभु के विश्वरूप जे शंकर्षण छलखिन से नित्यानंद प्रभु जे हिनकर पद्म हिनकर हराई पंडितके जे पुत्र छलनि हुनकामे समा गेलखिन। हुनकर बड्ड नीक नाम छलै, ध्यान नहि आबि रहल अछि, बड्ड नीक नाम छलनि। ई तऽ बचपनेसँ बलराम छथिन, जन्मेसँ बलराम जी छथिन, नित्यानंद प्रभु छथिन। तऽ जखन ई बच्चा छलखिन, नित्यानंद प्रभु जखन बच्चा छलखिन ने, तऽ रामलीला सब खेलाइ छलखिन। तऽ रामलीलामे ई लक्ष्मणके रोल लै छलखिन, या तऽ स्वयं लक्ष्मण जी छथिन, बलराम जी छथिन तऽ लक्ष्मण जी छथिन। तऽ जखन लक्ष्मणके रोल निभाबै छलखिन तऽ एक दिन ई भेलै कि सब धियापुता सङ्गे खेल रहल छथिन। खेलै जे छथिन तऽ एकटा बच्चाके हनुमान बना देलथि, एकटाके राम, एकटाके सब किछु रावण बना देलथि। रावणवला युद्ध भऽ रहल छलै। जखन रावण सङ्गे युद्ध भऽ रहल छलै, खेले खेलै छलखिन ई लक्ष्मण छलखिन, मेघनाथ सङ्गे मान लागि गेलनि, मूर्छित भऽ गेलखिन। तऽ कहने छलखिन, ई सबके सिखेने छलखिन, जखन हम मूर्छित हेबौ तऽ तू चटसिन संजीवनी बूटी, हनुमान जी जेते संजीवनी बूटी लऽ के एतै। ठीक छै। आइ की भऽ गेलै मैया, ई मूर्छित तऽ भेलखिन, लेकिन हनुमान जी जे छलै से ओकरा ध्याने नहि रहलै से हम ओहिठमा खेलमे छी। ओकर माय बाप या दुनियादारी केओ ओ दोसर खेलमे मतलब चलि गेल घर पर। ओकरा ध्याने नहि जे एहिठुना हम रोल खेला रहल छियै, हनुमान जीके रोलमे छियै, तऽ अभिनय कऽ रहल छियै हनुमान जीके अभिनयमे, तऽ हम एहिठुना रहबै, लक्ष्मणके लेल संजीवनी बूटी अनबै, से ओ बिसरि कऽ अपन घर चलि गेल खेलैत कुदैत किछु खाइ पियै लए। आब एहिठुना हाहाकार भऽ गेल, लक्ष्मण जीके होशे नहि आबि रहल छै। कहते स्वयं बलराम जी छथिन, स्वयं लक्ष्मण जी छथिन, नित्यानंद प्रभु, तऽ हिनका आइ होशे नहि आबि रहल छनि, सहीमे मूर्छित भऽ गेलखिन। मूर्छित जे भऽ गेलखिन तखन आब सब हाहाकार, जते भी दर्शक सब छलै सब मंच पर आबऽ लागल, की भेलै की भेलै। तखन अचानक याद भेलनि जे कथाके सूत्रधार छलखिन, अरे ई तऽ कहने छलखिन जे हम जखन बेहोश हेबो तऽ हनुमान जीके कहियन, हनुमान जीके कहियन संजीवनी लऽ कऽ आबै लए। तो हनुमान लड़का कतऽ गेल, हनुमान जी जे छलथि से कतऽ गेलथि? सब खोज गेल तऽ ओ तऽ ओ बालक जे छथि हनुमान जी बनल, ओ अपना घरमे घुसल छथि, खाना पीना खा रहल छथि। तखन हुनका बजायल गेल, जो संजीवनी लाइन। तखन कनिक घासक जड़ि उखाड़ि कऽ ओ हनुमान जी एलखिन, मतलब आनि कऽ तखन भगवान राम जे छलखिन हुनका नाक लग एना कऽ सुनेलखिन, सीधा होश आबि गेलनि। आ जेना लक्ष्मण कहैत कहैत नहि जेना अथी होइ छै, ठाढ़ होइ छै, कहाँ है मेघनाथ, कहाँ है मेघनाथ, ओनाहिए इहो मेघनाथ कहाँ है, मेघनाथ कहाँ है कहैत ठाढ़ भऽ गेलखिन। तऽ ई छथिन बलराम जी, लक्ष्मण जी स्वयं। तऽ आगे जखन गोदावरी नदी पर एलखिन हन तऽ ई दुनू गोटे समा गेलखिन एकमे, एकमे समा गेलखिन। तखन आओर तीर्थ सब गेलखिन हन, हिमालय गेलखिन, हर जगह कोनो एहन तीर्थ नहि छै जे बाँकी छै। पंजाब तरफ हर तीर्थ घुमलखिन हन, अन्तिममे एलखिन हन वृन्दावन। ताहि दुआरे वृन्दावन अन्तिम जगह छै, वृन्दावनके बाद कोनो जगह नहि छै। वृन्दावन घुमि लिअ, ओहिके बाद अहाँके कतहु जाइके जरूरत नहि छै, किया तऽ वृन्दावन धाम जे छै से भगवानक धाम छै, भगवानके अपन घर छियै। जखन सब तीर्थमे की भेलै, प्रयागके तीर्थ राज बनायल गेलै हन, राजा तीर्थ छथिन, तऽ सब तीर्थ राजा जखन प्रयाग कहलखिन हन सब तीर्थके हमरा कर चुकाबऽ पड़त, कहलखिन ठीक छै। तऽ सब तीर्थ जे बात छै प्रयागराज लग जाकऽ कर चुकाबै छलखिन, टैक्स भरै छलखिन। वृन्दावन धाम नहि गेलखिन, वृन्दावन धाम टैक्स भरै लए नहि गेलखिन। तऽ प्रयागराज भगवानके स्मरण केलथि, विष्णु लग पहुँच गेलथि, कहै छथिन महाराज सब केओ तऽ टैक्स भरैया, कर चुकाबैया, लेकिन वृन्दावन जे अछि से हमरा कर नहि दैया, वृन्दोवन तऽ एकटा धाम छियै। तखन कहलखिन भगवान नारायण, प्रयाग हम अहाँके राजा बनेलहुँ हन, सब तीर्थके राजा बनेलहुँ हन, बिल्कुल सही गप छै, लेकिन अहाँके हम अपन घरके राजा नहि बनेलहुँ हन। वृन्दावन तऽ हमर घर छी, हमर हृदय छी, तऽ अहाँके की लागैया कि हमर हृदय अहाँके जायत कर चुकाबै लए? भगवानके शरणमे प्रयाग महाराज शरणागत भेलथि, कहलथि नहि नहि गलती भऽ गेल हमरासँ। कहै छथिन कि चारो धाम जे छै से वृन्दावनमे छै, ब्रजमे, ब्रज 84 कोसमे कोनो एहन धाम छैहे नहि से नहि छै, हर एक धाम छै, केदारनाथ, बद्रीनाथ, आओर की छै, हरिद्वार, गंगोत्री, जमोत्री, सब किछु छै, सब किछु। ताहि दुआरे वृन्दावन धाम आबि गेलहुँ, आब जीवन अहाँके धन्य भऽ गेलै। तऽ खूब भगवान कीर्तन भजन कऽ रहल छथि। ओम्हर निताई जे छथि आबैत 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 वृन्दावन वृन्दावन जे एलखिन तऽ वृन्दावनके परम धन की छियै? राधा नाम। तऽ सब गोटे कनिका राधा राधा कीर्तन करै छी। राधे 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 जय जय श्री राधे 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 जय जय श्री राधे जय जय श्री राधे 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 जय जय श्री राधे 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 जय जय श्री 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 राधे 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 जय जय श्री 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 राधे जय जय श्री राधे श्री राधे जय जय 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 श्री राधे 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 जय जय श्री राधे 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 साथ में जय बोलिए। श्री राधे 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 जय जय श्री राधे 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 जय जय श्री राधे जय जय श्री राधे श्याम निताई गौर हरि बोल। तऽ भगवान नित्यानंद प्रभु जे छथिन आइ घुमैत घुमैत कतऽ आबि गेलखिन? वृंदावन धाम आबि गेलखिन। आओर जखन वृंदावन धाम एलखिन तऽ छलखिन बलराम जी ने, तऽ हुनका पुराना जे छलनि कृष्ण कवेश टाइमके द्वापरके युग याद आबि गेलनि आओर अपन भायके खोजऽ लगलखिन, कृष्णके कन्हैयाके खोजऽ लगलखिन, हमर कन्हैया कतऽ छथि, हमर कन्हैया कतऽ छथि। ओम्हर भटकै छलखिन, ओम्हर भटकै छलखिन। भगवानो जे लागै छलनि नयनके सामने हमर कन्हैया हवे ठाढ़ अछि, दौड़ कऽ जाइ छलखिन पकड़ै लए, पेड़ पौधासँ चोट लागै छलनि, दौड़ कऽ उम्हर जाइ छलखिन। बहुत भटकि रहल छथिन आइ कन्हैया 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 चारो तरफ आवाज दऽ रहल छथिन, कन्हैया कन्हैया कऽ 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 खूब जोर जोरसँ कानै छथिन, हमर कन्हैया कतऽ अछि, हमर कन्हैया कतऽ अछि। बलराम जीके भावमे भावावेश भऽ गेल छथिन, बहुत भटकि रहल छथि। तखन श्री दामाके नहि देखल गेलनि। श्री दामा जे राधा रानीके भाय छलखिन आ हिनकर सबके मित्र छलखिन, दोस्त सखा छलखिन, तऽ श्री दामाके नहि देखल भेलनि, नहि देखल गेलनि कि बलराम जीके अंश जे छै नित्यानंद प्रभु एते भटकि रहल छथि, देहमे चोट चाट लागि रहल छनि। आइ प्रकट भऽ गेलखिन, कहलखिन बलराम अहाँ जे नित्यानंद अखन अहाँ बलराम वेशमे नहि छी, किया नाम भऽ रहल छै सबके बलराम वेश, अहाँ बलराम जी नहि छी एखन, अहाँ नित्यानंद प्रभु छी, अहाँ नित्यानंद प्रभु छी, कलयुग चलि रहल अछि। तऽ कहलखिन अहाँ के छी? तऽ कहलखिन हम अहाँके मित्र, अहाँके सखा श्री दामा छी। तऽ नित्यानंद प्रभु कनि छोट छलखिन कलयुगके हिसाबसँ, मनुष्य 7 फीटके 5 फीटके धीरे धीरे 4 फीट भऽ गेलनि, फेर धीरे धीरे सुनै छियै एते छोट हेथिन कि बैगनके गाछमे नोक्सी लगेथिन, जहिया अखनो देखते छियै धीरे धीरे हाइट छोट भेल जाइ छै। लेकिन श्री दामा जे छलखिन ओ द्वापर के छलखिन, ताहि दुआरे कहल जाइ छै कली वृन्दावनमे हर हमेशा लीला भए रहल छै। अखनो जे छथिन कृष्ण कतहु उम्हर आम्हर खेल रहल छथिन, कूदि रहल छथिन। 10टा बच्चामे देखियौ तऽ बुझि जेबै से एकटा एहिमे कृष्ण छथिने छथिन पक्का। 10टा बच्चाके एक जगह देखियौ तऽ ओहिमे एकटा कृष्ण छथिने। यदि 10टा बच्चा जे छै पैसा मांगि रहल यऽ, जल मांगि रहल यऽ किछु, ओहिमे कृष्णो एकटा छथिन, पक्का छथिन। लेकिन ओ अहाँके ऊपर छै कि अहाँ पहचानबै केना। तऽ नित्यानंद प्रभु कहलखिन सुनू अहाँ जे श्रीदामा छी तऽ श्रीदामाके एकटा पहचान छै। कहलखिन की पहचान छै? कहै छथिन श्रीदामाके एकटा पहचान छै। तऽ पहचान ई छै श्रीदामा के पहचान छै कि श्रीदामा जखन मतलब बलराम जी जखन भागै छथिन तऽ श्रीदामा एगो एहन छनि से हुनका पकड़ि पाबै छनि, आ जखन श्रीदामा भागै छथिन तऽ बलराम जी एहन छथिन कि श्रीदामाके पकड़ि पाबै छथि। बाँकी कोनो सुबल मंगल किछु नहि, केओ नहि पकड़ि पाबै छथिन। तऽ कहलखिन ठीक छै तऽ भागू अहाँ। तऽ श्रीदामा भगलखिन हन, बलराम जी पकड़लखिन हन, बलराम जी भगलखिन हन, श्रीदामा पकड़लखिन हन। तऽ आइ बलराम जीके मन भऽ गेलै, नित्यानंद प्रभुके मन भऽ गेलै कि हँ इएह हमर मित्र छी। तऽ कहलखिन आगे की कयल जाय? तऽ अहाँ चलि जाउ नदिया नवद्वीपमे, अहाँके छोट भाय जे अछि गौर रूपमे अवतार लेने छथि। एहि रूपमे तऽ गौर रूपमे, गौर रूपमे अवतार लेने छथि। ठीक छै। तऽ वृन्दावन धामसँ नदिया गेलथि हन, नदिया पहुँचलथि हन। आ जखन नदिया पहुँचै छथिन तऽ हुनका मनमे होइ छनि खूब कीर्तन भजन करैत, भज कृष्ण स्मरण कृष्ण सुन कृष्ण नाम रे, खूब भज कृष्ण कह कृष्ण ले श्री कृष्ण नाम रे, एनाहिए जपैत रहै छथिन, कीर्तन करैत रहै छथिन। आ नवद्वीप आबै छथिन। नवद्वीप जखन आबि जाइ छथिन तऽ नवद्वीप अयलाके बाद की होइ छै भैया से नवद्वीपमे भगवान श्री बलराम जी जे छथिन से नुका जाइ छथिन। बलराम जी नुका जाइ छथिन। कतऽ नुकाइ छथिन? तऽ श्री नंदाचार्य जी के घरमे नुका जाइ छथिन। नाम कहियौ कतऽ नुकाइ छथिन? तऽ श्री नंदाचार्य जी के गाँव घरमे नुका जाइ छथिन। कहै छथिन यदि हमर कन्हैया गौरांग भऽ कऽ एहिठुना प्रकट भेल या अवतार लेने छथि छथि तऽ जरूर ओ अपन भायके खोजैत हेथिन, बलराम जीके, नित्यानंद प्रभुके खोजैत हेथिन, तऽ हम एहिठुना छुपि जाइ छी, ने देखै छी हमरा खोजै छथि कि नहि। महाप्रभु तऽ मनक बात सभक जानै छथिन। महाप्रभु आइ भोरे भोरे उठलखिन हन आ सबके कहै छथिन कि अरे मित्रगण सखागण, हम आइ एकटा स्वप्न देखलहुँ हन, एकटा स्वप्न देखलहुँ हन कि एकटा बाल एकटा पंडित जे छथि अवधूत वेशमे, सन्यासी अवधूत छलखिन, यानी कि किछु पहिरने नहि, सिर्फ लंगोट पहिरै छलखिन आ खुला देह रहै छलखिन, ओ लम्बा लम्बा बाल ओ मोन दाढ़ी एना कऽ कऽ छलखिन वेशमे। कहलखिन एकटा अवधूत ब्राह्मण जे छथि, साधु जे छथि से वृन्दावन एहि नदियामे एलथि हन आ से खूब कृष्ण नाम लै छथि, भज कृष्ण कह कृष्ण लह कृष्ण नाम रे, खूब कृष्ण नाम लऽ रहल छथि। तऽ हुनकासँ हमरा मिलैके यऽ। आइ श्री वास पंडितके, श्री अद्वैताचार्यके, श्री हरिदास ठाकुर जीके, सबके जते भी भक्तगण छलखिन सबके ड्यूटी पर लगा देलखिन से जाउ भोरे भोरे। सब केओ अपन नियम निष्ठा नहि केलथि आ भोरे भोरे ओहि साधुके खोजनाइ शुरू केलथि। खोजैत खोजैत दुपहर भऽ गेल, नहि भेटल। साँझ भऽ गेल, महाप्रभु लग गेलखिन, कहलखिन महाप्रभु नहि भेटल। पूरा नदियाके घर घरमे हम पूछि लेलियै हन, गली गली ताकि लेलियै, नहि नहि भेटलथि हन। कहलखिन नहि भेटलथि। भगवान तऽ बुझि गेलखिन हमर हुनकर मोनक बात, नित्यानंद प्रभुके मोनक बात। ओ तऽ हमरा खोजै दुआरे, मतलब हम हुनका खोजबनि ताहि दुआरे ओ नुकायल छथि। कहलखिन अच्छा ठीक छै, तऽ आब चलू हमरा सङ्गे। जाइ छथिन श्री नन्दाचार्य जीके घर लग आ नित्यानंद प्रभु जे छलखिन नन्दाचार्य जीके कहि देने छलखिन अहाँ किनको नहि कहबै, किनको नहि कहबै से हम अहाँ लग छुपल छी। लेकिन भगवान निमाई पंडित अपन भक्तगण के संग अनैत नंदाचार्य जी से पूछै छथिन, महाराज अहाँ कोनो अवधूत साधु के देखलियनि हन? तो कहै छथिन ना, झूठ बाजऽ पड़लनि, किया तऽ भगवान के लेल भगवान नित्यानंद प्रभु कहलखिन हन झूठ कहै लए। कहलखिन ना, हम कोनो साधु के नहि देखलियै हन आ नहि तऽ कोनो हमरा साधु हमरा घरमे छथि। भगवान कहै छथिन ना, अहाँके घरेमे छुपल छथि एकटा साधु, हमरो सबके दर्शन कराउ, हमहूँ सब दर्शन करऽ चाहै छी। तऽ कहलखिन केओ नहि छुपल छथि। तखन कहलखिन ठीक छै, केओ नहि छुपल छथि तऽ ठीक छै। ई की केलथि श्रीवास पंडित, की केलथि, जोर जोरसँ बढ़ा पीडम नटवर बपू कर्णयो कर्णिकारम, जोर जोरसँ मंत्र ई श्लोक जे अछि शुरू कऽ देलथि। अहो वकीयम स्तन कालकूटम, जोर जोरसँ श्लोक पढ़नाइ शुरू केलथि। ज्यों ज्यों श्लोक पढ़ल जाइ छलनि, हे देव हे दैत हे भुवनैक बंधो, और तेज और श्लोक। नित्यानंद प्रभु जे नुकायल छलथि हुनका मन बेचैन हुअ लगलनि, व्याकुल हुअ लगलनि। चटसिन घरसँ बाहर आबि गेलखिन आ घरसँ जे बाहर एलखिन हन तऽ देखियौन, घरसँ जे बाहर एलखिन आब तऽ रंग अलग, रूप अलग। जय हो राधे। आउ सब गोटे, आउ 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 आउ। जय जय श्री राधे श्याम, हृदय गौर हरि बोल। आबि जाउ सब गोटे, सब गोटे एलखिन ने? हँ, सब गोटे। पैर धोआ दियौ। आउ। बौआ अमित, पैर धो लिया, बैग सब गोटे ने ऊपर में राखि लिअ। इहोमे कल छै तऽ इहोमे पैर धोइ लेब। आउ, अबै जाउ, गेट खोलि दियौ, नीक जेना गेट खोलि दियौ सुन्दरसँ सबके। ई बहुत सौभाग्यके बात छै कि यात्री आबै छथिन ने, भगवानके सब कीर्तन भजन करथिन, आनन्द उठेथिन। आउ, बहुत नीक गप छै। सब वृन्दावन धाम सबके नसीब कते नीक छनि कि पुरुषोत्तम मासमे वृन्दावन धाम आयल छनि। आह, बहुत आनन्दके गप छै। अइयो अइयो में धोइ लिअ, अइयो धोआ दियौ। भज कृष्णा कह कृष्णा लह कृष्ण नाम रे, भज कृष्णा कह कृष्णा लह कृष्ण नाम रे, भज कृष्णा कह कृष्णा लह कृष्ण नाम रे। सब गोटे आउ, बैसै जाउ। ओ बाबा, अमर आउ, एहि साइड आबि जाउ अहाँ, बैसू, आउ अमर, बैसू ने, मैया सब बैसथिन। अमर आउ, बैसू। कते सौभाग्य अछि कि पुरुषोत्तम मासमे अहाँ सब वृन्दावन धाम एलहुँ हन। हँ, बैसू। हँ, ओहि पर बैस जाउ ने, पेंट पहिर कऽ नहि हैत बैसू। जय हो, जय हो प्रभु बाबू, अहाँ सबके चरणों में दंडवत सब गोटे के। तऽ नित्यानंद प्रभु ई श्लोक से सुनै छथिन तऽ घरसँ बाहर निकललखिन हन आ घरसँ जे बाहर निकलै छथिन तऽ महाप्रभु सामनेमे ठाढ़, ओ लम्बा चौड़ा विशाल हाथ, विशाल मतलब हुनकर शरीर शकल देख कऽ आश्चर्य लागै छनि। पहिले कृष्ण छलथि, काला काला छलथि, अखन गोरा गोरा छथि, अखन गोरा गोरा छथि। बलराम जी जे स्वयं छथिन ओ गोरा, नित्यानंद प्रभु। आब कृष्ण जे गौरांग जे छथिन नित्यानंद प्रभुके देख रहल छथिन आ नित्यानंद प्रभु जे छथिन गौरांगके देख रहल छथिन। एक दोसरके हर एक चीज बदलि गेल छनि, रंग बदलि गेल छनि, रूप बदलि गेल छनि, हर एक चीज बदलल छनि, लेकिन आत्मा जे छनि से आत्मा कृष्ण छथिन, एम्हर नित्यानंद प्रभु बलराम छथिन। आँखि जे छनि से नहि बदलल छनि, उएह आँखि छनि गौरांगके, उएह आँखि नित्यानंद प्रभु। तऽ दूरेसँ दुनू आदमी, दुनू भाई एक दोसरके तरफ दौड़ कऽ एलखिन हन आ जोरसँ गला मिललखिन हन, जोरसँ गला मिललखिन हन। बलराम जी कन्हैया कन्हैया कहै छथिन आ गौरांग जे छथिन दाउ भैया दाउ भैया जोर जोरसँ कहै छथिन। खूब जोर जोरसँ आँखिसँ तेज रफ्तारमे आँखिसँ आँसू बहि रहल छनि, कानि रहल छथिन जोर जोरसँ, कन्हैया कन्हैया दाउ भैया दाउ भैया कऽ कऽ कानि रहल छथिन खूब। जते भी अद्वैताचार्य छलखिन, हरिदास ठाकुर जी महाराज छलखिन, श्रीवास पंडित छलखिन, संजय मुकुंद जी छलखिन, गदाधर प्रभु छलखिन, अगल बगल जते भी छलनि सब देख कऽ आश्चर्य लागै छनि। एहि सबके जिनका पता छलनि जे ई तो साक्षात कृष्ण बलराम छलखिन छथिन, हुनका तऽ ठीक छै, जिनका मनमे कनिक संदेह छलनि हुनको आइ क्लियर भऽ गेलै से ई दुनू कृष्णे बलराम छथि। आइ अद्वैताचार्य प्रभुके मनमे भऽ गेलनि कि हम जिनका तुलसी पत्रके द्वारा आवाहन केने छलहुँ ई कृष्ण बलरामे छथि, ई हमरे कृष्ण बलराम छथि। आइ मनके संतुष्टि भेटलनि। गौर सुंदर सबको जल पिलाओ। बौआ अमित ओ अथी लऽ लिअ, हँ ओ लऽ लिअ, हँ आ एगो कल छै, कलमे से जल लिअ, सब भैया सबके जल पिलाओ। गिलास गिलास हुनका अथी बना दो। हाँ नहीं कोनो बात, वो अथी वाला गिलास छै ने, वो अलग अलग भेल, हाँ प्लास्टिक वाला कते दूटा गिलास अलग कऽ दे। राधे राधे। ठीक छै, ठीक जेना भेलै दर्शन सब। गिलास ही लग नहीं, वो गिलास गिलास दे सकते, दूटा गिलास दो, दूटा सब जल। ग्लूकोज हेतै कि छै ओते? ग्लूकोज भऽ जेतै सब, देख लियौ तखन बाल्टीनेमे घोरि दियौ, बाल्टीनेमे घोरि दियौ, सब थाकल छथिन, बाल्टीनमे घोरि दियौ ग्लूकोज। ग्लूकोज पानि लिअ, खाली एक गिलास जे मुँह लगा कऽ जे भी जल पियब ने तऽ नीचाँ नहि राखब। हँ एहिठाम ऐँठके बड़ा अथी छै, आओर ऐँठ जे छै हर जगह नहि धोअल जायत, सिर्फ इएह टा नलकामे धोअल जायत। ऐँठ सबके से की कनि करऽ पड़ै छै। कोशिश करब उठा कऽ पीबैके, यदि उठा कऽ नहि हुए ने तऽ मुँह लगा कऽ एहिमे धोअ बाबा, एहिमे दौ, एहिमे इएह टामे ऐँठ धोआ जायत, बाँकी कतहु बाल्टीमे दियौ ने, बाल्टीमे दऽ देबै। हँ लाइट जला दियौ बुआ, लाइट जला दियौ। हँ हँ ठीक छै भैया, कहाँ एबै? अहाँ सब एलियै, अहाँ सबके स्वागत सेहो बहुत जरूरी छै। अहाँ सब वृन्दावन धाम एलियै, नहि ओहो हेतै, यौ कथाओ हेतै, अहाँ सबके स्वागत सत्कार भेनाइ। हुआ दियौ, हुआ दियौ। चैतन्य आदि भक्त नित्यानंद राय, चैतन्य रय सब से जहार जीवाय। आब सब केओ जे छथिन उठना भगवान के सब करे के की काज छलै। बड़ा आनन्दसँ दुनू गोटे मिललथि हन। सब केओ जते भी हुनकर संगमे छथिन कृष्ण बलरामके आइ गौरांग नित्यानंद प्रभुके हाथ जोड़ि कऽ प्रार्थना केनाइ शुरू केलखिन हन आ हुनकर नाम जय जयकार केनाइ शुरू केलखिन हन। तखन आइ वास आङ्गनमे बड़ा आनन्दसँ वास पंडितके मैया सबके कहियो कपड़ा उम्हर आम्हर नहि देथिन, अपना छत पर दऽ देथिन। हुनका सबके कहियो कपड़ा अपना छत पर ने एहि बाटे। अमित बौआ देखियौ, हाँ कपड़ा सब सुखा लिया ने छत पर। नहि नहि, दोसर के ओतऽ देनाइ जरूरी नहि, ठीक नहि छै। ओ भैया दै छथिन। कनि देखियौ, दिक्कत भऽ जेतै। हमर छत छै, एहि सीढ़ी बाटे जाउ ने छत पर।